मंगरवा मंगरवा। फोफी, अरे कखन एली तू? बस अखने कुछ देर पहले एलियो हँ। बस तोहर प्यार के खातिर अपन घर वाला के आइ हम धोखा दऽ रहल छियै। हाँ, हमर घर वाले हमरा धोखा दऽ रहल हन आ यहाँ खाना खुआबै छै, हमरा खाना खुआबै छी। अरे कोना क मिले आई रे, दूरा पर बैसल छलै साई रे। बाहुन, हमर बेटी कथी धोखा देलक हन? हमरा अंगना में बैसा देलक हन आ उ गेल हन लोबर से मिले ला। आइ तऽ उएह घर में रहतै कि हम ही घर में रहबै? तुम्हारे जिद के सामने जो है हमको भी झुकना पड़ता है, हैं? एते टाइम तुम कह दी कि हमको मैके जाना है आ हमको जो है जाना पड़ा, हैं? आइयो एगो बात कहू, एक जगह लोग के रहले रहले मन नहीं उबे है, तहिना हमर ओतऽ मन उबि जाइ छल, ताहि दुआरे कहली हँ कि 2 दिन 4 दिन हम नैहर घूमब तऽ हमरा मन दिल लागत, एहि दुआरे कहली चलू हमरा नैहर से घुमि आबै छी, तऽ एहिमे गलत कोन बात छै? बेलनापुर वाली छियै। हाँ ये दीदी। बेलनापुर वाली। बैसू भैया। कहलियै कि हाँ। एगो काज से आयल छलियै अहाँ लग। बोलू ना। कहलियै हमर ननद आबै छथिन आ पाहुन। ए फोफी दाई। हाँ, भात दाल तरकारी तऽ बना लेलियै ये। हाँ। आ से देखियौ ये हम तऽ भूलि गेलियै, दही पौरबे नहि केलियै। हाँ, नहि तऽ 2 किलो दूध ले के दही पौर देतियै। ये दीदी हमरो घर में दही लऽ लिअ ना। हाँ, तऽ वही से तऽ अयलियै अहाँके घरे दही लए। हाँ, तऽ दिया तऽ कनका दिया। किया तऽ फोफी दही दीदी के हमरो घरे कभी आबऽ लागी, हमरो कते दिन भऽ गेलै भेंट हाँ, कइला। हाँ, रहतै 10 दिन, अभी ठीक छै, रहतै, नहि ठीक जाइ छै, देबै। रुकू दऽ दी। भात दालि सब्जी लेलक, ओहि पर से एक छह दही दे देलक तऽ नीक होइ छै। हाँ, ये पान पर दीदी, के। आइ पोर के छलै धइने। गे देखिए, अहाँ धइन छलियै तैसे नहि, नहि तऽ हम केना दालि भात दितियै छुच्छे खाय ला तरकारी ये? आँय, से देखियौ तऽ। ई देखियौ दाइ के कते सुंदर दही, चक्का वाला दही है। से जे खाँचा लेखन लगै छै दही देखे में। तोजे तोजे पौरली आ। आँय, भने पौर लै छियै बहिन। लिअ, तऽ आधा- हमरो कोनो कर कुटुम आबै वाला रहै छै तऽ की कहली, दही पौर लेली। लिअ। लाउ, ठीक है, तऽ चलै फोफी छियै। दीदी, फोफी के पठा देबी हमरा घरे फोफी दाइ के। हाँ, पठा देब। ठीक छै, भेंट केला कते दिन भऽ गेलै। अच्छा ठीक आबि है, जल्दी से। देखा अपने नहि पौरने छलै बेचारी, बेला चकला पुरवाली पौरने छलै तहिना देलकै या, नहि तऽ हम बौआ छिछिया दैतियै, नहि होइती कि हमरा दही। आह, ठंडी में आगि लग रहला से बड फायदा मिलै छै। आह, आब अपने बाप आगि लग रहै छी तहने श्वास बढ़ैया। आह, आ पुतहुआ के कहै छी कनि सेक दैला, से नहि सेकैत रहैया। आह, आह, बाप रे बाप। सरोजनी जी! भौजी। ए सरोजनी जी! ओ बाबू। ओ, आ, दाइ, आ, गोर आ, लगै छी। नीके रह, नीके रह, दाइ। गोर लगै छी बाबूजी। नीके रहू नमा, नीके रहू। आउ नमा, एतऽ बैसू ने आगि लग। हाँ, हाँ, हाँ। आउ, अबे अखनी तऽ- तऽ बुझियौ जे ठंडा में आग बड़ पियरगर लगै है। ए, ठंडिये में तऽ आगि तब पियरगर लागि रहल छै। ओ फफी दाइ आबि गेलियै, देखही। ओ भौजी। हाँ, हाँ, हाँ। गोर लगै छी। आ खूब खुशी रहू। गोर लगै छी। खूब खुशी रहू। आ बैठू अहाँ सब बैठू, हम हाल हाली शरबत बना दै छियै आ कोन गिलास पियब दुनू के। जा। बोझा। केहन बात करै छियै? आ ये ठंडी के महीना में अहाँ शरबत बनेबै? मोन तऽ होइया कि थोड़ि दू हम मुँह के। अरे ठंडी में देल जाइ छै शरबत कि चाह देलो जाइ छै? सही बात तऽ कहे बाबू। ए, कोनो बात जे ठर ठेकाना से बजियौ, अखनी लोग शरबत पिए है ठंडा में। ए, ठीक छै। एको रति बाजै के ठीक छै। अब बाबू जे हम कहले शरबत दे देबै, दाइ सब एते आले दूर से। हाँ, हाँ, ठंडी में शरबत देल जाइ छै। अच्छा कोई बात नहीं, ये चाह- भौजी देबे करबै तऽ चाहिए बना के दियौ पाहुन के। आ, ठीक छै। आ कखन से हम अपन लवर के इंतजार कर रहल छी फोफी के। आँय, ओना के ओकरा हम फोन कऽ के कहलियै कि तू जखनते अपन गाँव अइहे तऽ हमरा फोन करिहे, आ से देखऽ ने अखन तक हमरा फोनो नहि केलकै आ नहि एलै हन मिले खातिर। कखन एतै नहि एतै से नहि जानि। हे तोरी, फोन आ गेल। हेलो। हाँ हेलो मंगरुआ। हाँ फोफी, कखन पहुँचली गे? अखने पहुँचलियो हन अपन दुल्हा साथे। कहलियो फोफी हमरा से मिले ला आना तू। अच्छा ठीक छै, कतऽ अइयो? कहलियो तू अपन घर के जे पीछे बाड़ी हो ओहिठाम आना तू मिले ला। कहली बाड़ी में आबियो? अच्छा ठीक छै, आबै छी बाड़ी में। ए, फोफी बाड़ी में किया जेबी तू? ओह भैया घर लागै छै, घर लागै छै बाड़ी में, ओ कनि हाँ काज छलै बाड़ी में, आबै छी बाड़ी आ दिसन। कखन एला? अखन तऽ कनि देर पहिले है पाहुनो एलखिन। हँ पाहुनो एलखिन? हाँ, ओ अंदर बतिया में सबसे लागल छै। अच्छा ठीक है, हम देखै छियै। जो जो तू बाड़ी जेबा तऽ जो जो, आ, लेकिन असगरे जाइ छै, ककरो संग कऽ लेते ने। आ नहीं नहीं भौजी हुनका में लागल छै तऽ केना हम बजा लिए। अच्छा ठीक है, ठीक है, जो। हम चल एबै, कोनो आन गाँव में छियै। हाँ, हाँ, ओ सार के हम देख लै छियै। अच्छा ठीक। हे भगवान, जब तक सब गोटे हमर दुल्हा में लागल है तब तक जाइ छी हम मिल कऽ आबै छी। हाँ पाहुन, और सब ठीक छै ने? हाँ सब चीज ठीक है का गहूम सब पटवन भऽ गेलै सब चीज भऽ गेलै पटौन सब खादो तादो मारि देलियै हन ठीक आब है, नीचे चलो, आयल छी चलो। पाहुन ओ साला साहेब की हाल समाचार यौ अरे हाल समाचार तऽ ठीके है हैं यो रेडी के जगह से खड़ा भऽ गेल समाचारो सुननाइ छोड़ि देलियै हम ए, अहूँ तऽ मजाक जे है सब दिन करिते रहै छियै ने अहाँ कतऽ रहै छी हो हैं मोटा सोटा के एकदम बम पिलाट भऽ गेल हन। कतऽ रहबै यौ घरे पर रहै छियै अखन चौक पर गेल छलियै कोबी 2 रुपये भऽ गेल छै 5 किलो लऽ लेलियै। से तऽ सब्जी बाबूजी बड़ सस्ता भऽ गेलै। हँ, सब्जी मे अथी हाँ। नहि छै, सुविधा भऽ गेलै तऽ। अरे कोना क मिले आई रे, दूरा पर बैसल छलै साई रे। मंगरुआ, मुँह कान तू किया फुलौने छ? अब तो तोरा पते ही हो ना कि हमर शादी ब्याह भेलै। पता हो, हर हमेशा हम ओकरा निगरानी में रहै छियै, ताहि दुआरे कहै छियौ, आब मुँह कान फुलेलासँ कोनो फायदा नहि। अरे, शादी भऽ गेलो तऽ अपन प्यार बिसरि जेबी? सब कुछ भुला गेली? कह ना, कहाँ गेलो तोहर वादा, कहाँ गेलो उ अथी प्यार? की कहियो मंगरुआ, शादी भेला के बाद ना लड़की एक बंधन में बन जाइ छै। ओकरा ना शादी के बाद सास ससुर, घर वाला, भैंसुर सबके निगरानी में हरदम रहऽ पड़ै छै। तोरा पता हो, तोरा खातिर हम कोना कोना के झूठ बाजि कऽ अपन सासुर से नहीं हरेलियो ताकि तोरा से मिल पाबू, और तू एना बजबी तऽ फिर हमरा दिल पर की बीतते हैं? ताहि दुआरे मुँह कान नहि फुला, एक बेर कनि हँसि दै, हँसि दै ने रे। फूफी, कते दिन ला रहे ला एली हन एतऽ? मंगरुआ। हाँ। हाँ, अगर हमर घरवाला के मती भेलै ना तऽ काल्हि भोरे भोरे उठते और हमरा लऽ कऽ चलि जाइत रहतै। अरे, केहन बात तू कर छा फूफी? अगर तू चलि जेबी तऽ फिर हमर दिन केना गुजरतै? पहिले वाला प्यार जे चाहबी मंगरुआ, से आब नहि भऽ सकै है, कियाकि तोहूँ बुझै छी, आब हमर शादी बियाह भेलै, आब हमर दोसर परिवार है। ताहि दुआरे कहै छियौ, तोहूँ जाके ना शादी बियाह कर, अपन घर बसा, अपन जिंदगी बना। एहिना हमरा पीछे कहिया तक रहबे तू? अरे, केहन बात तू कर छा? अरे, प्यार हम तोरा से केलियो, केकरो और से नहीं जे हम शादी केकरो और से कर लियो। तोरा से प्यार करे छियो और करते रहबो। देख, प्यार अपना जगह छै, लेकिन इंसान के शादी ब्याह भी भेनाइ बहुत जरूरी छै। बिना शादी ब्याह के ना जिंदगी नहि कटै छै। हाँ, और बिना पत्नी के तोरो जिंदगी नहि कटतो। ताहि दुआरे कहै छियौ, शादी ब्याह कऽ कऽ अपन घर बसा ले। तऽ शादिये करे के छलो तऽ हमरा से करती रहा कि ओकरा से तू कऽ लेला जाके? कह ना, हमरा में की कमी छलो? आ देख मंगरुआ, तोरा में कोनो कमी नहीं छलो। हरे, कमी तो हमरे में छले। अगर हम अपन प्यार के पाबऽ चाहतिए तो माँ बाप, भाई भौजाई सबके छोड़ा पड़ते, हमरा सबके छोड़ा पड़ते और सबके पाक गिर जीते, और सबके पाक के बचलिए तो हमर प्यार छूट गेले और अपने प्यार के सामने हमरा मुरी झुकावा पड़ले। माफ कर दिए, जे गलती हम के लिए तय खातिर माफ करिए। बाप रे बाप, खाइते मात्र बुझियौ कि दलदला देलक यौ। तें दुआरे तऽ घोड़ा कऽ देलू, सेक लिअ बढ़िया जकाँ। हाँ हाँ, सेक रहल छी का। लेकिन एक बात, तखनी से अहाँ सब कहै छी जे हमर परिवार कतऽ गेलै, कतऽ गेलै, तऽ अहाँ सब किया नहि बाजै छियै का? यौ, अहाँ आदमी छी कि की छी? आँय, कहली बाड़ी मे गेल छै तऽ गेल हेतै कोनो काजे से ने बाड़ी गेल छै। हे भगवान रे, सब आदमी घरे में छियै तो अकेले बाड़ी में की कर रहले हैं? आँय? सहिए ने कहै छौ, की करि रहल छै तऽ देख। तू वएह बुझियौ ना। तू बाबू केहन बात करै छौ? आँय, बेटी जाति छै, बाहर भीतर दाइ गेल गे हेतै। दाइ, हमरा बुझाइया फेर ई नाक कान कटबतै। कुमार में जानू जे छाड़ा से बतियाइ छलैया तकरे से जानू के मिलेला। हमरा तऽ किछु नहि समझ में अबैया। शादी बियाह कऽ देलियै, अपना घरे रहिती के से नहि, हम मना करैत रहै छियै तैयो चलि आबै घरवला के साथ कऽ कऽ। हमरा तऽ किछु नहि फुरै, की करू हम, नहि करू से नहि जानि। ई भौजियो ने कुछ बजै है का, भौजियो ने कुछ बजै रे। यहाँ गुबदी किया मारने छी? यौ पाहुन, हम कथी बोलू? आँय, बाड़ी में गेल हेतै ना कोनो काम से, हम जाके देखै छियै। किछु काम से गेल होतै बाड़ी में, बोलै ले आबै है छी। आँय? अहाँ कतऽ जाइ छियै? आँय, आबि जेतै ने। अरे, आबि जेतै कि नहि? अरे, आबि ओकर जेतै कि किया नहि? छियै का? आँय? आँय? चल, हम जाके देखै छी, चल। अरे पाहुन, हम तऽ जाइए रहल छी, तऽ अहाँ किया जेबै? आँय, हम जा रहल छी ना अपना। आखिर हम अहिया देखबै बुझिया ना ठीक भऽ जायत। जे बाड़ी में की कर रहले हन, आँय? अरे, बहरी भीतरी गेल होतै तऽ अहाँ मरद पुरुख नहि जाइ छी, हम अपने नहीं जाइ छी। भौजी, जरूर कोई दाल में काला है का? यहाँ की रोज किया अरे रहै छै? पाहुन, नहि कोनो दालि में काला छी, जा जा। नहीं ना, हमरा देखे दिया, हमरा देखे हे दिया। पाहुन यौ। नहीं, ये अहाँ कतऽ गेलियै? अहाँ नहि ने जाउ। समय कोने गेलियै की? अरे, हमरा पहले देखे दिया। अरे, हमर परिवार जा रहल छै, अहाँ बैठू, आउ आउ। यौ साला साहब, एहन कोन बात है? जाइ छी, पहुँचे से पहिले चलि जाइ छी, हम चलि जाइ छी। फोफी, हमरा छोड़ के तू नहीं जाइए, हमरे जरे चल ना, कतौ चल चल छी। एहन नहि भऽ सकै है, आब नहि एहन भऽ सकै है। देख, हम तऽ कहै छियौ, दिल पर पत्थर रख, तू दिल पर पत्थर रख। हाय दैया गे दैया, ये फोफी ये ऐ ई कर फुटवा के कनी पज्जर खसला के जे हमरा घर के आगे पीछे नहीं मर रात रही है। की भेलै? जे जे हे आय, की भेलै? क्या है लड़का? ई लड़का क्या है? अरे करी के अरे साला क्या है? अरे मारे तोरा। बाबू भैया। ले मुंह तो देखा दिया हमरा भैया, पास एगो कुत्ता। मुंह देखा दिया के है? अरे भाई, अरे भाई, ई तो यह साला मगरुआ है। रे रे साला रे। वाह, की होइ छै? अरे छोड़ दो ना, हम छोड़ दो ना, ये बाबू कहियो ना तू। तू बियाह के बड़ा पैसा करेता। जे हम भौजी, भौजी ये भगवान ये या दीदी आ गए। टांगरी तोड़ दू कर फुटवा गो जब खसवा के देख, टांगरी तो धोइए। अहाँ केहन खेलाड़ छी ये? अहाँ के कहै छी नहीं जाओ, नहीं जाओ, तऽ चलि आबै छी बहाना कऽ के। ये छड़ा मर्दा से मिलै छै, कुमार में छड़ी तऽ प्यार मोहब्बत करै छै। चुप रहू ना, कथी चुप रहू? सबटा इज्जत जे है से पूरा पानि में मिला देला, माटि में मिला देला ई। बाप रे बाप, गे खेलरिया, बाप ये रे शरम बाप। विचार नहीं होई हौ आय? यह बहाना को कहबै छी तू नहीं ना, यह बहाना को कहबै छी यार भतार से मिले ले। दाइ, तू इएह सब बाप रे करै बाप। छै, नाक कान कटबै लए ले है? कटवा देलक की नाक? बाप रे बाप। कटवा बाबू। देलक। ओकरा नहीं राख, आँय? नहीं राख, भेज दहा कहीं, अखन भेज दहा। हाँ, जतै नहि तऽ हम कथी यहाँ छी छा छा। भौजी, कथी भौजी? अरे अहाँ तऽ सब बात बुझै छी ना कि मंगरो से तऽ हमरा कुमारे से, कुमारे से ओकरा से अरे अब चलै छै। कुमारे बुझियौ, कुमारे से चल रहल हन चक्कर। आय साला साहब, ई सब बाप की रे सुन बाप, रहल छी का? कटा देलक। आइयो जब एहन बात छलै तऽ झाँप के बियाह केलहुँ। कुमार रहै छलै, झाँप के चाहे लड़की प्यार मोहब्बत करै छै, एहन बात किछो शादी नहि शुदा छलै जब बेमार। हो जाइ छै एहन तऽ बात अपना नहि छै। पति के घरे चलि जाइ छै, प्यार मोहब्बत भूल जाइ छै। मगर अहाँके अभी ले ईख के भूत चढ़ल है आँय? गाँव टोला के लोग सुनतै तऽ की कहतै? नमहन में अहाँके सुनलक तऽ की कहत? ओतऽ जाके उलहन देत बाप की रे नहि? बाप। आँय? ई गाँव घर लोग के हम की जवाब देबै का? की की कहू? जवाब देबै? की कहू नमहर, हम तऽ बच्चा स्कूल जाइ छलै, हम थोड़े बुझाइ छलै एकरा कुमारे से हेतै। हमरा आँख में धूला ना, एकदम से पागल छी यहाँ, एकदम से। अरे जे बाप भाई के पगड़ी के ख्याल नहीं रखल के, वो अपन घर वाला के की रख सके? आय? हाँ, ई बात अहाँ सही कहियो चलि जेतै, कहियो चलि जेतै हमरा घर से। दाइ, यहाँ के बियाह नहीं करबै, चाही। जरूरी अपन सासुर में। अरे लऽ जाओ वहाँ। चलू पाहुन, चलू। आब हम नहीं रखब एकरा हम। नहि नहि नहि। हे, आब एकरा हम नहीं रखब। हे, कहियो अपन घर दुआर देखतै। अरे ऐसन बात करै छै, चल चल। नहीं ऐसन। भौजी, बहुत भऽ गेलै, बहुत भऽ गेलै। अरे एक गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छी, तऽ यहाँ एक गलती माफ कऽ दिअ। अरे हमरा। गलती उलती कुछो नहीं, लऽ जेतै। अरे छोट ओकर मोट परिवार गलती है, अपना परिवार के लऽ जेतै। चलू अपना सब। छोट मोट गलती कहियो है। हमर दुआर एकरा लेल सदा के लेल बंद छै बाबू। भैया, हम अहाँ के बहिन के नहीं राखब। किया नहीं बाप जी के लिए जानब। हे, हे, पाहुन। अहाँ के परिवार है, अहाँ जना रखब लऽ जाओ, हमरा दुआर पर नहीं। अखन तक एकरा यार भतल चक्कर चलते है का? आय, कोन गारंटी एकरा? आय, काल्हि जाके फेर दोबारा गलती करे एकदम। आब नहि कोनो आब नहि गलती कर करतै। आब नहि कर। हे दाइ, आब करबही? नहीं। आय। बस हम यहाँ बात समझावे लग छली ओकरो कि जे पहले छलै से छलै, जे कुमारि में केली से केली, लेकिन अब एहन कुछो नहीं होते। अरे तऽ अहाँ गेलियै तऽ कम से कम हमरा साथ कऽ लेती ने। आँय, तऽ चुप्पा चोरी केना चलि गेली से बताउ? ये ना कि भौजी जाने तऽ भौजी तऽ हमरा मिले नहि देत। आँय, ओहि सब अपन अकेले अकेले हम जा रहल छी मिलै ला। एको रति लाज ख्याल कैले जे हमर घर स्वाइत वाला एक टाइम ना? जे प्लान बना के जेना मायके जाके है, मायके जाके है, स्वाइत प्लान बना। तू कान खोल के सुन ले, दोबारा जे गलत हुआ से होतौ एहन तरह के तऽ फेर तू देख लिहा, तू ही घर में रह कि हम ही घर में रहब। नहीं होते। बाबूजी। हँ पाहुन। हम लऽ जाइ छी का? ठीक छै, ठीक छै। हम एतऽ जल्दी नहि टपे देबै अहाँके बेटी के। ठीक छै, कोनो काम कोनो काज परिवर्तन होतै तब यहाँ पर टपे हँ, देब। ठीक छै, ठीक छै। हँ। लऽ चल चल। रुकू ना पाहुन, रुकू ना, पर्स लेके जेतै। जाउ जाउ, नीक से रहब। चल। आओर अहाँ सबके टुकु टुकु तकै छियै, देखलियै हमरा बहूके छिच्छा बिच्छा? आँय यो, कुमार बार में जे केलकै, प्यार मोहब्बत कुछो केलकै, लेकिन विवाह केलाके बाद ई बात नहि ने होइके चाही। आँय, सारा गलती है कि नहि है? आँय, ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक, ओहन गलती अपने सब भूलो के नहि करब।